भेटो घाटो नहि भेलै। कतऽ रहै छै ई मलबगिया? नहि रहै छै थाहे ने पाबै छियै। नम्बरो तम्बरो बदलि लेलकै, फोनो नहि एको बेर करैके नाम नहि लै छै। मीठा हे जेना की लागि गेल छै, नहि लागल छै। कते दिनसँ श्री गणेशा नहि केलियै से जी चटपट करैत रहैया। जाँचै छियै, इएह पुरने नम्बर छै कि लवका फुकना छै? खाली कहै छै माछ मारनु होला, माफ गर्नु होला। फेर एकटा ट्राइ करै छी। फोनो एकर रहै छै से पूरा बिगड़ले रहै छै, कहियो सुधरल नहि रहै छै फोन। जाहि दिना मन होइ छै श्री गणेश करबै। हँ, लै के हँ। जय हे माता भगवती, हे माँ सरस्वती, कोनो भाई नंबर पकड़ि लिअ। हँ, हेलो, कतऽ रहै छी आइ काल्हि? मरभगिया छी ने? ए तऽ कतऽ रहै छी तू? एको दा भेटो घाटो नहि करै छी। कते दिनसँ श्री गणेशा नहि केलियै से जी छटपट करैत रहैया। दोकान नहि खोलै छियै, बहुत तगेदा छै, बहुत के हिसाब बारी करैके छै। या तऽ छत पर छियै या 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 ठामे धूप। हँ, ऊपरमे छियै। हँ, कुदले चलि जाउ, जल्दी जोगाड़ लगत फास्टमे। हँ, छते पर छियै हम, कतहु नहि जायवला छी। ओहि गलीमे ने चलि गेल छियै। बोली हमरा बुझि पड़ै जेना नजदीकेमे छै। झट ना जाउ। हँ, सपरि गेलैया, आइ सपरि गेलै। लिअ, यौ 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 यौ, इएह छियै। ए घामक पसीने लहालट भए जाइ छै। फेर हुलकी मारै छियै, आब एतै तब जेतै। आबै छियै काते कात, काते कात भागल। काते कात भागै छै। घरमे मम्मी छलै, पापा छलै तऽ केना जाइ छियै? तू नहि बुझै छै कए दिनसँ श्री गणेश नहि केने छियै से? से तऽ बुझै छै। अहाँके दोकान पर जे जाइ छलहुँ कहू तऽ हरदम दोकान बने रहियै। आ की करियै, श्री गणेश खातिर सौंसे दुनियादारी के कर्जा ऋण चढ़ल छै कपार पर, हम ओकरा जवाब दैत रहियै। एक तऽ दोकान बंद रहैया, एकटा मोबाइल हरदम व्यस्ते रहैया, फोन नहि लागैत रहैया। मोबाइल तऽ ओहि सब दुआरे बंद केने रहै छै, कोइ तगेदा नहि करे। रिंगिया महाजन, चलू। हैं? एहि दऽ जेबै ने पैसा मम्मी जी, पैसा जाब नहि बदब की? दुनिया सब ने बजै, हमरा बज दे। अहाँके बाबू बहुते दिना से इंतजार करै छी, मगर कहियो दर्शन नहि। मगर आइ अहाँके हम छोड़ब नहि। चलू, हमहूँ जाइ। चलू, हमहूँ जाइ छी। छियै। मम्मी वाला कोठा मे नहि जायब, हमर कोठा अलग मे छै, कोठा वाला घर छै। अहाँके झुलफी है ने, हमरो एहने झुलफी वाला बर भेटलै। चलू ने, लेकिन अपना सबके बड़ी मिलानी छै ने। बाप रे, पूरे मिलानी। 2 दिन पर, 4 दिन पर श्री गणेश हेते रहै छै। देखियो जेतै ने, कोनो डर नहि छै। ओते ओते डर राखबै तब तऽ भए गेलै। कथी छियै, चोरी करै छियै? चलू। हमरा से बेसी की अहीं बड़ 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 बजैत रहै छी। हम बजै छियै, हमर आवाज जेतै तऽ नहि, अहाँके आवाज जेतै तऽ गलत कोनो कतऽ बुझै नहि छै। ठीके ठीके, भेजे। चप्पल ने फट फट उठै। एहिना खोलि लै छियै, देख ले। खोलि लिअ। बड़ बढ़िया, चलू चलू। आबू आबू, जल्दी आबू। चप्पल हाथेमे लए लै छी। हाथे लए लिअ, हाथे लए लिअ। देखो करब, जल्दी आबू। नहि छै कोइ, अखनी गेल हेतै सब हटिया तीमन तरकारी लाबै लए की वएह पहरामे रही। नीकसँ ओछाइन बिछाइन। बाप रे, देखै छै कते नीकसँ बिछल छै। बैठू। कहू, कतऽ गेल छै एते दिनसँ, से कहू तऽ। हे, हम तऽ कतहु जाइ छी तऽ अपन काम रोजगार पर जाय पड़तै, कतहु कमा कऽ खाय पड़तै। दोकान एते दिनसँ बंद कथी लए राखने रहियै? छलै कनि मनि खुदरा छै, ओना रिनिया महाजन सब छै, ककरो ककरो। अहाँ से 10 दिन से कखनी केलियै ने से जे हमरा कपार दुखाय, टेंशने से हरदम बैठल रही। हरदम घरेमे रहियै, कतहु नहि रहियै। बड़ी अहाँके चिकन यऽ। जाउ तऽ की है, ओहिना किनबे केलियै, आनै रहियै तऽ की करबै? केशमे मेहदी लगेलियै? नहि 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 लगेलियै। केना लगायल बुझियै से? बड़ी एकदम केश लचकदार देखै छी, बाप रे, मन नहि कहियै केश पर से नजर हटाय। ने तब कहै छै कि 10 दिन एक महीना महीना बाद भेटतै तब एहने गप सप करतै। हे ठीके, लेकिन यहाँके ई कानमे सोना के छी? सोना के अहाँ बना देने छलियै, सएह छै ने? सोने नहि लगै छै, बड़ी बड नीक लगैए। आइ तक कहलियै कुछो दए दै छै? केना करबै तऽ श्री गणेश करऽ पड़तै ने। हँ, सब दिन नीक लागै छै, नीक लागै छै। नाक कहियो मक ई छी, नाक मक ई कथी छियै? ई बड़ी सोना के छै। सोना के छै, कथी के रहतै तऽ? 10 रुपआ मे कीन तब लै छट छै। छट करै छै की? ए करू ने श्री गणेश ये। बाप रे, जीमे भरोस नहि यऽ। कोन ठीक, अहाँ तऽ एलियै चलू। ये जेबै। चलू, ओहि कथा श्री गणेश करबै। आरो ओहि कथा फोटो आर कहाँ ये? एहि पर फोटो की करबै? तऽ श्री गणेश करबै तऽ फोटो कहाँ ये? एते एते सूर वाला, एते एते दाँत वाला कहाँ ये? जाहो बाबू, देखो हम कोन श्री गणेश है आ ई कोन हम श्री फोटो गणेश। देखबे ने करै छी कतौ। धक, वएह श्री गणेश कहै छियै। तब कोन श्री गणेश कहै श्री छै? गणेश है जे ओछाइन पर की ओनो फोटो ताकना पुरै छै। ए ओछाइन पर हम तऽ कहै छी पूजा करे वाला श्री गणेश। पूजा कथी करै। सोचै धक, छ? मूडे खतम कए देलक निठा, मन हर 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 तीत लगैया। कहलियै एहि पर हेतै श्री गणेश आइ पर फोटो कथी छै? एहि ताकना पर कतऽ से हेतै? फोटो आनू कीन के, बुझलियै? फल फूल आनू तब हेतै श्री गणेश। वही लए ओते फोन कए कऽ श्री गणेश एहिसँ पहिले करै छलियै, ओकरे कहै छै श्री गणेश। नहि, हम पूजा करबै। पूजा करै छै श्री, ओकरे नाम छै श्री गणेश। एहि दना चलू। एहि दना चलू, एहि दना कतऽ जेबै? एहि कतऽ दना चलू? घुरि कऽ एहि दना, एहि दना घुरि कऽ ओछाइन पर। पहिने फोटो आनू, बुझलियै? प्लेट आनू, अगरबत्ती आनू, फल फूल आनू। आइ नहि तकर सम्हरत। बाद करबै। आइ नहि सम्हरत तब। नहि, जाउ आनू गऽ, जाउ। नहि रहले जाय वाला बात, मन तऽ हर हर तीत लगैया। हम पूजा करबै, मन खुशी भए जायत अहाँके। आइ के आरती पूजा- उतारि देब, जाउ जाउ। पूजा करबै यहाँ, हम करबै पूजा तब ने हमर मन खुश हेतै। आ अरे, एकरा की कहै छै? पूजा केना से कोन अहाँ मन कोन खुश पूजा हेतै? करबै से कहू तऽ। वएह श्री गणेश पूजा करबै। हमहूँ तऽ कहै छी वएह श्री गणेश पूजा करबै। यहाँ दोसर भाषा कहै छी, हम तेसर भाषा कहै छी। हमे तऽ कहै छी आरती उतारि कऽ पूजा करबै, तऽ अहाँ कोन कथी सोचै छी? आरती ओहिमे घड़ी घंट बजबऽ पड़ै छै वहाँ। जाउ ने ये। चलू ने, नहि करबै श्री गणेश? कोन श्री गणेश ई? एते पहिने दिन जे से कहै करै छलियै छलियै से जे यै? घास तब कोन? हे, ई श्री गणेश कहै छी हम करै लए पूजा पाठ वाला, बुझलियै? फोटो आर आनि कऽ ओ श्री गणेश जे तेना कए लेलियै ने, कए लेलियै। पर पाबनिमे ओ काम नहि करै छै, नहि तऽ पाप लिखत। पाप लिखै छै? हँ। पर पाबनिमे जलढार भए जेतै तबो नहि होइ छै श्री गणेश? नहि, ओ पाप लिखै छै, ओहि दिन केने ने चाही। हम केहन गेलियै पर आइ पाबनि पाबनि छै, व्रत केने छै, नहि थाय? हमरा फोनो नहि करितू तब आइ यहाँ। सोम छै, सोमवारी केने छै, तब अहाँ एहन बात केना कहै छै? ई बात आब दोबारा नहि बोलब, नहि तऽ पाप लिखब। लिअ। जाउ, फल फूल आनू, जय गणेश फोटो भगवान। आनू गऽ, पूजा करू। माफ करियौ, हम नहि जानै छलियै। हम कहलियै वएह श्री गणेश छी, वएह फल फूल लाबै दुआरे हमरा कहलियै हँ हेतै श्री गणेश। हँ, वएह खातिर करू। अहाँके नहि थाल छल से आइ पाबनि छै? ओ श्री गणेश। हँ, सब दिन सब दिन होइते रहै छै, तैयो चाही ओ करू। जा। की सोचै छै ने ये? जाउ ने हे, जे मनमे व्रत राखने छै सेहो रहि जेतै। लिअ, हम जाइ छी। हे, लए के आब, बुझलियै? एबै ने? तब करबै श्री गणेश। हँ, तब पहिले पूजा करबै तब ने करबै। एहिठिना रह, हम हँ, तुरन्ते जाइ छी अथिया लए कऽ। जाउ जाउ, लए के आबै छी। कोन जनी जातिके चक्करमे पड़लियै, केहन मूड बनल रहए। कहलियै फेर हेतै श्री गणेश, एकरा तऽ के पढ़ा देलकै उल्टे ई पूजा पाठ करै लए गेल छियै। झट, मन तीत कए देला। करबै की, जन जातिके पालामे पड़ि कऽ तऽ लाबऽ पड़तै हमरा कुछो कुछो कीन कऽ, तब ने हेतै श्री गणेश। आ साँझ पड़ल जाइ छै, ओनऽसँ चलि जेतै ओकर बुढ़वा बुढ़िया, फेर आफत हेतै। एकेटा दुःख छै, हम झट सना जाइ छियै आ पट सना चलि जेबै।